के घर मोहना गाम से लालपुर गाम में बन के एलियो बाराती, बोलबी तो सीधा चलतो लाठी। तब तक के लिए दिल खुश ब्लॉग से सुनू। Hello guys, welcome to new blog video. तो फाइनली देख रहल छी, आइ हम आयल छली फोटोग्राफी करै ला और एतऽ एगो सूरदास मिलल यऽ। तऽ चलू सूरदास से कुछ गाना सुनै छी और अहूँ सबके सुनबै। कौन गाम से आयल बराती, कौन गाम जाते हैं, कौन गाम से आयल बराती, कौन गाम जाते हैं, लालपुर के दुल्हन के बहिन घरमोना में भेजत रे, लालपुर में लड़की के बहिन घरमोना भेजत है। भऽ गेलै आ सुने हो, सुने हो पब्लिक और पब्लिक और के कथी कहबी? पब्लिक लोग बस अते के वीडियो छलै, जेना मिला के भेजै छल छियै जे अंधा भाई में कला छै, ओहि कला से बहुत जेकरा भगवान आँखि नहि दै छै ओकरा बहुत गुण दै छै, कला दै छै। ओहि कला हिसाब से अहाँ सब लाइक करैत रहबै, सब्सक्राइब सपोर्ट करबै, ताकि ओहो भाईके कुछ कलाके स्टार यदि गुण देबै तऽ भइयो जेतै। तब तक के लिए दिल खुश ब्लॉग से सुनू वीडियो पूरा, अहाँ सबके लेल हाजिर यऽ। चलू, ई गाना तऽ अहाँ सुनिए लेलियै। ताहिके बाद एगो जे अभी ट्रेंडिंग में गाना चलि रहल छै, हाथ में कट्टा माथे मुरट्ठा, तऽ ई गाना सूरदास अपन अंदाज में मिला के अहाँ सबके सामने पेश करैया। तऽ ई गाना सबके सुनू और केहन लगैया से अहाँ सब कमेंट में बताउ। हे गे घर मोहना से लालपुर गाम में एलियो बराती पार्टी, बोलबी तो सीधा चलतो लाठी। हे गे घर मोहना से लालपुर गाम में एलियो बन के बराती, बोलबी तो सीधा चलतो लाठी। हे गे तू छी हट्ठा कट्ठा पर हम छिए उजरका, तू चाहे छोटका हलाय जाय तोर दिल कहो चाहे बड़का, तू जे जखनी ठुकबे जान मेर के अपन काटी, कोई बोलतो तो चलतो लाठी। हे गे घर मोहना गाम से लालपुर गाम में बन के एलियो बाराती, बोलबी तो सीधा चलतो लाठी। हे गे हमरे नाम गायक सुदास, हम मिले छी गाना, लगे में पड़े छै लोकहा ललमनिया के सीधा थाना, खुटौना में हमरे सब कहै छै चेला चपाटी, बोलबी तो सीधा चलतो लाठी। हे गे दिल खुश बोलोक धनकी गाम से एलो घर मोना में बन के गरसा लालपुर बराती, बोलबी तो सीधा चलतो लाठी। ऐसे बढ़िया कोई बोलतो गे नहीं बोलते। जेना कि देखलिए सूरदास अपन अंदाज में पूरा गाना सुनेला, जेकि अखन घर मोहना से बाराती लालपुर आयल छै, इनरबा लालपुर, आ वएह पर मिला देला कोई बोलते तो चलते लाठी। सएह नहीं हो सूरदास जी? हाँ जी। सएह नहीं छलै, कोई बोलते तो चलते लाठी है। तो ई भऽ गेल लड़का जी के बाबूजी, और एम्हर एक दू आदमी, और एनहर बाबो और बैठल यऽ, एनहर हमर लड़को जी किशुन जी हैया यऽ, कैला कि अभी तिलक के लिए नहि गेल यऽ, ताहि दुआरे सब आदमी ओतै बैठल छलियै आ सूरदास के प्लानिंग भऽ रहल छलै कि गीत आरि के जते गीत होइ छै सब हमही गाबबै, तऽ ताहि दुआरे ओतऽ बैठल छली। तऽ एकदम चललै कुछ कुछ बात, तऽ कहलियै किया नहि वीडियो बना लेल जाय, कैला कि सूरदास जी एते दिन से गाना गाबैया लेकिन एकरा कोई शेयर नहि करैया, ताहि दुआरे बेचारा अखन एने ओने घुमि के गाबै है, तऽ ओकरो अंदर कला है। अहाँ सब वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करू और ओकरो कला के लोगों तक पहुंचाउ। सएह ने यौ सूरदास जी? हाँ जी। सएह बात छै ने? पब्लिक बंधु जे कहला से कहला, इएह छियै दिल खुश यूट्यूब चैनल, जेकरा से सब्सक्राइब करू ताकि अहाँके वीडियो पूरा पहुँचैत रहत। तब तक के लिए बाय, thank you.